सुनू ना, पहिले हमर बात तऽ सुनू। कथी सुनू? आई हमरा कुछो सुने के मूड नहीं है। सुनू, पहिले कूल हो अहाँ, हमर पहिले बात सुनू। हम ही जे जॉब लेलिए तऽ की हमरा एके बेर में भऽ गेलै? प्रयास कए बेर केली तब ने जाके हमर नाम निकललै। हम सोचने छलियै हम फर्स्टे अटेम्प्ट में नाम निकालि लेबै, लेकिन नहीं भेलै। की भेलै? फर्स्ट अटेम्प्ट में नहीं निकललै तऽ दोसर बेर में निकलबे करतै ने। ताले हमरा पास नौकरी है ने, जॉब है ने, तऽ भऽ गेलै। हम बुझलिए अहाँके पास जॉब है, लेकिन हमरा पास तऽ नहीं है ने। हमहूँ पढ़ल लिखल छियै ने, हमहूँ डिजर्व करै छियै ने। अरे बाबा, हम बुझलिए अहाँ डिजर्व करै छी, लेकिन हमरा पास से ताले खर्चा के तऽ दिक्कत नहीं है ने। अहाँके पास जॉब है तऽ तकर मतलब कथी है? हम अहीं पर डिपेंड रहू? एहिमे डिपेंड के कोन बात है? अहाँ हमर घर वाली छी, अहाँ नहियो कमेबै तैयो हम कमा के खियाब अहाँके, बुझलियै? हाँ हाँ, बुझै छियै। अहाँ उहे चाहै छियै कि से हम जॉब नहि करू। हमरा बुझाइए अहींके कारण से जॉब नहि लगल। ए तेरी के, हमर कह के मतलब से नहि छलै, अहाँ उल्टा सोचि लेलियै। देखियौ, हम बुझै छी कि अहाँ पढ़ल लिखल छी तऽ अहूँके चाही जॉब, तऽ भऽ जेतै ने, दोसर तेसर बेरमे भऽ जेतै ने। अब वही बात के धऽ कऽ एते सैड रहबै तऽ नहि होतै। देखियौ, अहाँ पढ़ू फेरसँ, कनि अहाँ अलसी भऽ गेल छलियै, कनि पढ़ू आ तैयारी करू ठीकसँ, तब अहाँके जॉब होतै से हमरा विश्वास यऽ। ए, हम अलसी भऽ गेल छी ने? ठीके है, नहि कोनो बात छै। हम अलसी भेल छी कि कथी भेल छी ने, सेहो हम अहाँके देखा देब। कोनो काम के टेंशन नहीं रहल एकरा, सब काम के टेंशन हमरे रहल। आ गया भगवान तो एको रति बुद्धि तो देने नहीं हो, कम से कम दोसरों के तो देख के कर। अहाँ के बहुते बुद्धि देने हबा, हमरा बुद्धि नहीं है। पूरा घर के काम तो करबे कर छी, त कथी कर दू? पहाड़ उल्टा दू आप। दे भाई, तोरा हम किछु पहाड़ उल्टा दे लागी गए आय? कभियो न नीक से नहीं बोझी हो। अच्छा चल चल, तोरा तो समझौलो बेका, मूर्ख आदमी छिया, बढ़िया बात कहै छी तो सीधा कटाउन लगी हौ। कथी अहाँ बड़ क्लास तर के पढ़ल छी से? गे भरे हम पढ़ल लिखल नहीं छियै, लेकिन पढ़ल लिखल लोग के हम बात बुझी छियै। तोरा लेखा एके बाजी ओते मूर्ख नहीं छियै हम। कैला हमरा जोरे बियाह कर ली तो? अच्छा चल चल, नसीब में रहे लिखायल ते द्वारे कपार में सेट गेले। चलू रिलैक्स रहू आ हमहूँ अहाँके सपोर्ट करब, बुझलियै कि ना? एक बेर आब हँसू ने। हंसै छी, हम रिलैक्स छी। रे भाई रे, जो ने काम में जाइ छै तऽ जाइ कथी छै। चलू। ए, चलू ने तऽ कथी नजर के राखी तो किछि है? देबै चुप न गई, चुप न। कते बढ़िया छलै, ओकरा देखी छली तऽ हमरा नजर के आराम मिली छल, तै में टोकि देलकै, तै में टोकि देलकै। करकिया तऽ छली। ई सार बेटी कहाँ दिन करिकिया है, आ करिकियो है तऽ पढ़ल लिखल है, तोरा लेखा मूर्ख गवार नहीं होते। देखलही या कते सूट बूट में छलै, कते नीक लगे छली देखऽ में। ए सच अहाँ के बहुते सुंदर लागल देखे में। है सुंदर के सुंदर नहीं कहती तऽ कथी कहतै? हाँ चलू, ओते बड़ा नहीं करू, हमहूँ बहुते सुंदर लगै छी। हाँ, चल, मूर्ख आदमी के ओहने घमंड रहे कि हम सुंदर छी। यार हमरा सबके तऽ नसीबे फूटल है, तऽ की करिए। दे तऽ ई देखलियै ने। 2 सेकेंड वेटिंग करू ने, गेट खोलै छी ने। उफ, अस्मिता ओए। हाँ। जाओ ना, कनी कॉफी बनाओ ना, दुनू के पियब। हम नहीं जाए, हमरा ऑलरेडी टेंशन है। अब ई टेंशन धऽ के बैठबै तऽ केना होतै? हे ओना रूडली ने हमरा से बात नहीं करू। देखू, हम अहाँके पैरोमे कहलियै कि रिलैक्स रहू, रिलैक्स रहू आ तब पढ़ऽमे नीक लागत। ओहि बातके स्ट्रेस लेबै तऽ नहि नीक लागत, बुझलियै? जाउ कॉफी बनाउ, मूड फ्रेश करू, दुनू गोरा पियै छी, तकर बाद फेर अहाँ पढ़ऽ लागब। हम रिलैक्से छी, बुझलियै कि नहि? लेकिन स्ट्रेस बाकी है कुछ, ताहि खातिर कहै छी अहाँ जाउ कॉफी बनाउ कऽ। आ एकटा बात औरो, अहाँ हमरा कथी कहलियै जे बल्लू अहाँ आलसी भऽ गेल छी, से कहलियै ने? पढ़ाइ पर ध्यान नहि दै छी तऽ। हाँ तऽ मानि कऽ चलू घरके काम काज सब हमही जे करैत रहबै सब दिना, अहाँ हाथ नहि बटा देबै तऽ हम की कहै छै पढ़ाइ कऽ सकबै? नहि कऽ सकबै ने। ए ताहिके मतलब अहाँके कहब भेलै कि खाना बनबै छी आ चाय कॉफी बनबै छी तऽ टाइम बर्बाद भऽ जाइए? हाँ तऽ होइ नहि छै तऽ 2 घंटा 3 घंटा टाइम नहि हमरा ओहीमे वेस्ट भऽ जाए। एहिके मतलब अहाँके हम कॉफी बना कऽ देब तऽ अहाँ पीबै, खाना बना कऽ देब तऽ अहाँ खेबै, तब अहाँके टाइम बचत पढ़ऽके लागिए? ऑफ कोर्स, हमरा उहे कहैके मतलब। लेकिन ई बात हमरा ठीक नहि लागल, बुझलियै? अहाँके नहि बढ़िआँ लागल ने तऽ नहि कोनो बात, लेकिन अखनी से हैबिट बना लेबै ने तऽ बेटर रहत। हम हैबिट बना लेबै? हाँ। Don't forget I am your husband and you are my wife. Yes, I am your wife but not your maid. Why are you talking like this? Have you gone mad? हम ठीके छियै, लेकिन अहाँ छोट छिन बात लऽ कैले पिता गेलियै? अहाँ बाते ओने करै छी। हम अहाँके नौकरनी कहियो मान लिए? हम से नहि कहली अहाँके, तऽ कैले बुरा मानि गेलियै? हम एहि खातिर कहली, काल्हिके दिनमे हमर कहूँ जॉब लगतै तऽ दुनू गोरे मिल कऽ काम करबै, तब ने एक दोसरके टाइम बचतै। तऽ ओ काल्हिके बात है ने, अखनीके बात तऽ नहि है ने। देखियौ, प्रिपेयर तखनिए से होऽ पड़लै ने। ए, तऽ आब हमरा अहाँ ज्ञान दिअ लगलियै ने? हँ, तऽ ज्ञान नहि दू आँय? कहियौ ने कि कॉफी अहाँ हाथसँ पियऽके मन है। हँ, उहे बात बुझियौ। तऽ सीधो सीधो कहि सकै छलियै ने, एते गोल गोल घुमाबऽके कोन जरूरी छलै? जाइ छी हम बनबै लए। कम से कम गेलै तऽ बनबै लए। ओहि दुआरे हमर पढ़ाइयो कम्प्लीट नहि होइ छलै, टाइमे वेस्ट भऽ जाइ छलै। आब बढ़िआँसँ पढ़बै। हम नहि जाइ छी। चल ना सार बेटी, झटकार के तेना बुझाय हम अकेले चलै छी। एको रति बाज ना बोल। जा, कतऽ चलि गेलै? कोनी गेलै गे सार बेटी? कि कतौ बाहर भीतर गेलै गे? कतौ जैते बाहर भीतर तऽ हमरा कहि के जीती नहि। देखी, हँ, हम कहि देलियै मूर्ख, ताहि ला ओकरा आनि लागि गेलै। अच्छा ठीक है, तू जो घरे, हम केकरो से तऽ पोरा उठवाइए लेबै, लेकिन अभी छी घरे तब तोरा हम देखबी छियौ। लिअ। Thank you my dear husband. Welcome. पियू। पितल बुझाइ छियै। नहि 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 पिता, पियू पियू। टेस्ट चीनी कनि बेसी भऽ गेलै ने? नहि, एकदम परफेक्ट यऽ। हमरा तऽ चीनी बेसी बुझाय परफेक्ट कहै। हम अपना जतबे बेसी चीनी देलियै कि आन दिनसँ नहि खत बनबै लए। कनि पाक आरो लगतै ने? अहाँ बनबै छी तऽ ओहिसँ टेस्टी रहै ने। कॉफीमे पाक नहि लगे है। तैयो कनि तीत लगै है ने, आइ जेना ने। नहीं, बढ़िया लगे है, आ कॉफी वैसे भी तीते लगे है। एने सुनू ने, एगो बात कहै छी, अहाँ कॉफी नहि बहुत बढ़िया बनबै छियै। आइ दिनसँ ने अहीं बना। अपना जनते बिगाड़लियै, लेकिन केना निमन बनि गेलै। आब सब दिन बनबऽ पड़त हमरा कॉफी। What happen? Nothing, nothing. एने सुनू ने, कथी कहली? आब कॉफी तऽ अहाँ एते बढ़िया बनेबे करै छी। हाँ, तऽ ठीके है। सुनू ने, हमरा भूख लागल है। ए, भूख लागि गेल? हाँ। नाश्ता खेबै? हाँ। एने सुनू ने, हमरो भूख लागि गेल है। हाँ। जाउ ने, बना लू हम नाश्ता। हम बना लो? जा। कॉफी हम बना के पिएबे के लिए, आब नाश्तो बना दू हम? एहिमे एग्रेसिव होय के कोन बात है, से कहू तऽ? नहि देखै छी हम पढ़ाई कर रहल छी, बिजी छी। अचम्म छै। ठीके छै, नो प्रॉब्लम। बिजी छी ने अहाँ? यस। ठीक है। नहि, हमरा भूख लागल, खाने खेबै एक बेर रातिमे। बाबू, एने सुनू ने, कथी कहै छी? जाउ ने, प्लीज बना लिअ ने नाश्ता। आइ बना दै छी, काल्हिसँ बनेबै ने? यस। तऽ फेरो बात नहि बदलबै, श्योर कहै छी ने? ऑफ कोर्स श्योर। ठीक, बना दी। ठीक है, पढ़ू, एहि बेर नाम निकलऽ के चाही। होतै। गेलै ने बनबै लए। सब दिन हमही बनबैत रहू नाश्ता खाना। हम अपन पढ़ाई पर ध्यान दै छी आब। आ बेटी के आइ थोड़ी छोड़बै। गई, घर ही छै गई। आय। हाँ। तू बाहर निकल पहिले। तोरा घरे में से हम हाँ कहबी छियौ। हमरा लाज लगी अब। रौबा, ई की लाज लगी आब गई? तू लब कनिया छै से तोरा लाज लगी आव? पहिले निकल तू घर से बाहर। चुप्पे चाप जे तू भगले हुए से तू निकल पहिने, तोरा हम देखबी छियौ। अहाँ पिताबी तऽ नहि? ओए, हम केला पिताबी? तू निकल बाहर। हमर बड़ाई करबै? कथी के बड़ाई की? हाँ, करू बड़ाई। रौबा। बढ़िया लगे छी नै? गई गई, तू कथी के लगे? अई बढ़िया लगे छी नै? दुर्बल कही क्या बुझाय छै, ठर्रा पोल बैजू खोल। ए जी, से नहि बाजू। केनका गौर से तऽ क्यों न अहाँके नीमन लागब हम। बक बहिने तन। कतनो घर से तकी छियौ त हमर नजर नहीं आ रही आउ, नजर पीछे जाय हबा। जो तू साड़ी पहिर के जो, तू साड़िया में नीक लगी छै। आइये अहाँ तो तखनी कहै छलियै से ड्रेस में बहुते बढ़िया लगे, ओहि दुआरे हम पहिन लेलियै। पाली गे, ओकरा कले से बात दिमाग में बैठा लेलिया, ओकरे पर छजियै, तोरा पर साफे नहीं छजियौ गे। ओही जे कथी कहैत रहै छी, केनका पढ़ल लिखल से ने केनका ज्ञान सीख, तो ओहि दुआरे हम अपन पहिन लेली। ते दुआरे तू रास्ता में से घुरला हिया, ये बुद्धि सिखला हिया। आय जो तू पहिने साड़ी पहिर के आगा, एहि ड्रेस में हमरा मारू में लाज लगिया बजो। आइ हम नहीं निक लगी छियै। गई सलाई के काठी तो ये पूछते छे। नहीं भाई गई। जो जो सार बेटी के कल बुद्धि सीखे लागी, आई कोन पेहरन ओहरन सीख लेलकै। जल्दी से ना तू पेहर के आ, तब तोरा हम डेंग भी छियौ या तू खाली। बोला भाई पी न, कहाँ पीली तू? हे भैया तोरा जोरे पिए में लाज लगे। ई कथी बजै छी एमे लाज के कोन बात है? मर्दावा चाहे मर्दावा जी का मार। देख भैया तू पढ़ल लिखल छा, हम मूर्ख छी, तोरा सामने में पिए में हमरा लाज लगे। चल चल चल, नहीं की दुल्हनिया जी का शर्माना ही छोड़, एक पैक अंदर जेतो ने तब जमे लाज धाक चल जेतो। ले ले उठा उठा। हाँ, ई नहीं भेलै मर्दावा वाला बात। चल चखना चखना उठा चखना, जहाँ सरकल तहाँ चखना। बढ़िया छौ भैया, लेकिन तू बहुते दिलदार आदमी छ। हाँ के ले कैला कि तू छा पढ़ल लिखल, हम मूर्ख चपाट। तू पिता पढ़ल लिखल जोरे, ई मूर्ख चपाट जोरे नहीं। अरे पढ़ल लिखल के बात की करे छै? अरे पढ़ल लिखल साथी सब है हमर, लेकिन लग में कोई है? तू छै पड़ोसी। हाँ मूर्खो छै तो पड़ोसी छै ने रो। हाँ राति बिराति कुछो होत तो कि पढ़ल लिखल साथी हेतै हमर कि तोरे हल्ला करबो आ भोला भाई, तो तोरा जरे नहीं पियब तो केकरा जरे पियब रो? सही बात कहै छौ भैया, हम सब पढ़ल लिखल नहीं छी, देह कवश्य नहीं बुझ नहीं छै ने तो यो ठीके छै, बुझलही? घर परिवार हो ने, घरवाली बढ़िया हो ने। भैया तू एगो खराब बात कह देला, रुक खराब एक मिनट। हाँ, तरहा तभी मन के बात तू कहबै। ई कहै छियौ तोरा, हमर घरवाली डेंजर मूर्ख हो। आई भौजी के देखलक ओहन सूट बूट में। हाँ तो खेत ल नहीं जाके आ घरे आबि के वो सूट बूट में छलो भ गेल। सूट बूट छलो पहिरने? हाँ भैया बोल ना। ओकरा हम कहि देलियै हाँ कि पढ़ल लिखल के देख के तू कुछ सीख। हाँ तू हमरा गाड़ी में चलि अयलह जींस वेस्ट लगा। माने वएह सिखलक, हमरे कनिया के देख के पेरह के सिखलक। हाँ वह सिखलक। कहा था ओकरा पर शोभतै, तोहर कन्या कहाँ पढ़ल लिखल, हमर सार बेटी मूर्ख सपा। मूर्खे है तऽ की भेलै, बड़ बढ़िया हो, बुझलै कि नहि? कम से कम तोहर बात माने हो ने। नहीं भैया बात माने ला वरना तो हमर मानी है, हमर डरो मानी है, लेकिन पढ़ल लिखल रहती ना अलग बात रहती। ए भाई तू भरम में छे, मूर्खे ठीक हो भाई, नहीं तो दुर्दशा हुई तो तोरा। बुझी छियो भैया तो हमर मन राखे दुआरे एहन बात बजी छा, लेकिन पढ़ल लिखल के बाते कुछ और है, बुझलो? नहीं भाई आब हम कहै छी पढ़ल लिखल के बात कथी। देखी मूर्ख कन्या जे रहे ने, हाँ ओकर कोनो साइड इफेक्ट नहीं, चाहे डबल मारबो करबै तऽ ठीके रहत। हाँ से ठीक रहियो हमर। लेकिन पढ़ल लिखल होए, जेना गैस के जे दवाई खाइ छी तऽ गैस तऽ ठीक भऽ जाइ हो। हाँ से तऽ ठीक हो लेकिन जाएगी, साइडो इफेक्ट कऽ दे है के, तेहने पढ़ल लिखल के साइड इफेक्ट है भाई। गलत बात भैया गलत बात, तू खुशी के राज छुपा रहल छा। सही बात हो, तू खुशी के राज छुपा रहल छा बुल्ला से हो। अब कहै छियौ तऽ तू बात बुझबे नहि करै छी। लेकिन भैया तोरा दुनू प्राणी के खूब मौज मस्ती हो। आ तू बाते नहि बुझै छी तऽ हम कथी कहियौ तोरा। ले ना, घीच ना, घीच ना। टेस्ट। ले ना भोला, हमरा भऽ गेल बुझे। हाँ। हमरा जाय पड़तै घर। ए बेसी राति भऽ गेलै ने भैया, तोरो घरक काम होतो, हमरो घरक काम है ने। ले तऽ भाइ, काल्हि भेटै छियौ। काल्हि? हँ, काल्हि फेर एहि टाइममे भेटै छै। आँय? तिन्ने कोन बात। ले तऽ ले, हम चलै छियौ। लग जा। देखै छी, अखनी तलिक नहि एलैया, राति भऽ गेलै, कथी करऽ लगलै ई? ठीके है, हम वेटिंगे करै छी। एते तऽ अपने खाना बनेतै, हम तऽ नहि बनेबै। ई जानि बुझि कऽ बाहरामे टाइम पास करै है जे हमरा खाना नहि बनबऽ पड़ेगी। हमहूँ नहि बनेबै। सुनू ने, जे तऽ हमरा खाय लए भूख लागल। ए, चलि एलियै? कतऽ छलियै एते देर से? नजर के सामने मे छै आ तब पूछै छी चलि एलियै? आ एकटा बात, कतौ छली ओहिसँ मतलब? एना अहाँ कैले बोलै छियै? अहाँ से हमरा मतलब नहि रहतै तऽ ककरा से मतलब रहतै? देखियौ, बेसी बात नहि बनाउ, चलू खाना लगाउ। खाना लगाउ? आइ महकैया कैले अहाँके मुँह? कथी महके है? कहाँ कुछो ऐसे महकत है? कहाँ एना फैशन कहली नहि महके, चलू ना, हमरा भूख लागल है। खाना नहि बनल है, बुझलियै ने? ए, खाना बनबै दुआरे अहाँ गायब भेल छलियै आ दारू पी के एलियै आइ? तो पी कऽ नहि आउ दारू, कॉफी बनाओ, नाश्ता बनाओ। आ की विचार, राति में खानो हम ही बना दू? हँ, विचार तऽ छलै सएह। आ देखै नहि छियै हम बिजी छियै? किछु दिन अहाँ हमरा मेहनतो नहि करऽ देबै। तऽ हम बड़ा छली तऽ अहाँके खाना नहि भेल बनबल? हम नहि बनायब, जब बनाउ अहीं। ए, हमरा नहि है भूख दुख लागल। नहि नहि, ई कोन नौटंकी छै, हमरा कनि से कहू अहाँ। अहाँ आ दारू ई कोन नौटंकी छियै? ई नौटंकी कर छी हम? अहाँके बुझाइ हम नौटंकी कर छी? हाँ, हमरा बुझाइ नहि बनेबै खाना तऽ जाउ ने, भूखलो सुति रहबै। हँ हँ, अपना तऽ खा पी के आयल छी, नहि कोनो बात। हमरो नहि है टेंशन, हमहूँ पढ़िते पढ़िते सुति रहबै भुखले। हाँ, खा के आयल रहिती तऽ हम खाने मांगितियै अहाँ से ने। खायल पियल मे ओहिनो भूख लगैत रही, देखावटी भूख। ठीके है, एकर विचार छलै कि खानो हम बना के खियबियै एकरा, बेसी काबिल भऽ गेल है। ई गैया कतऽ गेल है, नहि गेल है? कते बेर भऽ गेलै, आ भूखो लागल हब, केना खा लू ओकरा से जग्गा हम? वाह, केंगा यारो इंतजार कऽ लै छी, देखै छी कभी अबी नहि अबी है। ई मर्दावा तऽ यार कतऽ रहि जाइ है, नहि रहि जाइ है। एको बेर घर के आवे के नहीं मन करे, कतऽ जेती ततऽ सैटे जाइत रही। कनी देर आरो देख ले छी, आ ऊँघियो लागल हब, जाके सुइते रहबी निये। हमरा तऽ पिक लहरती तऽ आ ये कतऽ छली, सटि गेल? ए सार बेटी, हम कहो छली सटल, ऐसे कोन मतलब हो? आय? मतलब नहीं ता, अहाँ खैबी तब ने हम खैबै। देख, वैसे भी हमरा दिने के पीत लहर ले हो, सीधा हम काटि देबो, कह दिछो। एगो बात कहतो तू हमरा के। कथी? तोरा के कहने छलू जींस वेस्ट पहिरे लागी? मोन आइते छलै पहिन लेने। देखी तऽ, साड़ी में तू पूरा नारी लगे छै आ जींस वेस्ट में बनेरी लगे छले, बनेरी। कते दारू पी लेने, होशो नहीं एकरा। ए सार बेटी, हमरा नहीं होश गया। रोज डेली हम ओते दारू पी छी, रोज डेली। हे, चुपचाप चलू ने, खाना खा लेब। आई गया, तू हमरा ला जोर से बजबा है पति परमेश्वर ला तोरा देख के हमरा ला तू जोर से बजबा, भी हमरा सार हमरा वैसे भी दिन के पिछला रहलो तोरा। ए आरो देखर के देखास करबै आय आब जे केले त आब जे केलो तोड़ि देबो हड्डी हम हड्डी तोड़ि देबो हड्डी हड्डी हम तोड़ि देबो हड्डी तोड़ि देबो हम चुप चुप एक सेवन एक सेवन चुप एक सेवन ये हाँ भाई उठू ना ए ये उठू ना ओतय सुति रहलियै खैबे ने चलू ना खा लेब नहीं खेबै हम ये सुतबै ये सुतबै ओ इन केना सुतब चलू ना घर में यहाँ उठू ना सुतबै हम यहाँ से सुतते हैं गे माँ ये इन केना सुतते ठंडा लागि जेतै से तऽ खाही नहि केना ये कोरी केना सुती तुम बुझा लागी छी चलू ना उठू ना ए भाई गे माँ गे